विकास भऽ रहल छै तऽ एकरा अपने विरोधमे किया ठाढ़ भऽ गेलियै? 1.5 अरब हिन्दूके आस्थाके केन्द्र रहल गंगा सागरके असीमता पर जे प्रहार पड़ि रहल है। स्मृति भवन बनि रहल छै, ओहिमे अहाँके मात्र स्टेचू नहि रहतै, ओहिमे अहाँके जे छै से भवन बनतै, ओ समाजेके लेल बनि रहल छै, तेहन बात सब आबि रहल छै, प्रदेश सरकार बना रहल छै, तकरा विरोध किया? हमरा सबके स्मृति भवनके या हुनकर शालिकके या रामनारायण स्मृति प्रतिष्ठानके तनिक भी विरोध नहि छै। हमर सबके विरोध कतऽ पर छै? जगह पर छै। उत्तम टोलवासी या बजरंग या क्लब या ओकर समर्थन करे लागे गए नेकपा एमाले या जनकपुरके बुद्धजीवी वर्ग जे भी एकर जगहके उनकर प्रतिष्ठान आ शालिकके नहि, जगहके जे विरोध कर रहल छै, खाली समस्या नहि दे रहल छै, समस्याके समाधानो हमसब बताबि रहल छी। चूँकि गंगे सागर पर एहि बीचमे जे छै से शनिदेव मन्दिर कातसँ दूतल्ला टाइपके मकान बनलैए, मकान जकाँ बनलैए। आब ओहिमे की हेतै नहि हेतै किछु नहि छै, तऽ ओहिठाम बनलैए तऽ अहाँ सबके कोनो आपत्ति नहि। आ ओहि कात बनि गेलै ताहि दुआरे आपत्ति, एहि दुआरे कि ओ नेपाली कांग्रेससँ छलखिन हेँ, अहाँ सब एमालेसँ छी, ताहि दुआरे एना भऽ गेल छै कि? हम तऽ कहि रहल छी ने, बनाउ ने एतऽ पर। अच्छा, की जिद? ई जिद कोन बातके? ओतऽ ही बनाय। हम तऽ ई नहि कहि रहल छी नहि बनाउ, ओहिसँ भव्य ओहिसँ सुन्दर अहाँ प्रदेशके बगलमे, प्रदेशिक लैबके बगलमे जे छै जगह, ओहिमे बनाउ। एमाले पार्टी कार्यालयके ओतऽसँ कतेक दूरी पर छै? 100 मीटरके दूरी पर नहि छै। जनकपुरके प्रति खराब मानसिकता रखैवला नेतृत्वदायी सबके हम कहबै, जगत जननी सीताके शक्ति भूमि, जनके जन्मभूमि छै शक्तिदायीके, एतऽ करल पापके कहीं क्षमा नहि होइ छै। अच्छा, जनकपुरके एडीबी परियोजनामे अहाँ आज तक जनकपुर ओ बातके भोगि रहल है जे फुलगामामे लाइन फील्ड साइड रहै, ओकर लाइन फील्ड साइडके अहाँ नहि होइ देलियै अपन हट्ठी स्वभावके कारण। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सबके स्वागत अछि। दर्शकबिन, हमरा सब लग छथि शिवशंकर शाह हीरा। शिवशंकर शाह हीरा नेकपा एमालेक नेता छथि, सङ्गे सङ्गे जनकपुर उद्योग वाणिज्य संघके प्रदेश अध्यक्ष सेहो रहि चुकल छथि, नेपाल उद्योग वाणिज्य संघके आ जनकपुर उद्योग वाणिज्य संघके अध्यक्ष सेहो रहि चुकल छथि आ विभिन्न सामाजिक क्षेत्रमे बहुत सक्रिय रहल व्यक्ति। लेकिन एखन हिनका हम बजेने छी जे गंगा सागर पर जे निर्माण भऽ रहल छै स्वर्गीय रामनारायण मिश्र जीके स्मृति भवन, ताहिमे विरोध जखन भऽ रहल छै, विभिन्न ठामसँ सुनल जा रहल छै, तकर अगुआ नेताके रूपमे सेहो हिनका देखल जा रहल छै, एना किया? तऽ सबसँ पहिने मॉडल खबरमे अपनेके बहुत बहुत स्वागत अछि शिवशंकर शाह हीरा जी। धन्यवाद सुजीत जी। किया कोनो विकास भऽ रहल छै तऽ एकरा अपने विरोधमे किया ठाढ़ भऽ गेलियै? सबसँ पहिले मॉडल खबर मार्फत 9 वर्षके सब जनकपुरवासी लगायत देश विदेशमे रहल सम्पूर्ण नेपाली दाजुभाइ दिदी बहिनमे हम सुख समृद्धिके शुभकामना देबे चाहबै। साथे जनकपुरवासीसँ अनुरोध कर चाहबै, 1.5 अरब हिन्दूके आस्थाके केन्द्र रहल गंगा सागरके असीमता पर जे प्रहार पड़ि रहल है ओकरो बचाव सेहो हम हुनका सबके अनुरोध करबै। आ स्वर्गीय रामनारायण मिश्र जीके हम ई नववर्षके पूर्व संध्या पर हम 10 उंगला जोड़िके उनका हार्दिक हार्दिक श्रद्धा सुमन देबे चाहबै। आ जनकपुर, धनुषा, महोत्तरी आ पूरा देश उनकर सदैव आभारी रहतै, सदैव ऋणी रहतै, सेहो हम ई चैनल मार्फत सबगोटामे कहै चाहबै। तऽ ई ठीक छै, अपने आभारी रहतै। गंगो सागरके ऐतिहासिकताके बात कहि देलियै, हिन्दू धर्म सबके एकटा आस्था केन्द्र छै। जानकी मन्दिर, राम मन्दिरक बाद यदि कोनो स्थान छै तऽ ओ गंगा सागर, धनुष सागर छै, ई सब तऽ छै। लेकिन एखन चूँकि स्मृति भवन बनि रहल छै, ओहिमे अहाँके मात्र स्टेचू नहि रहतै, ओहिमे अहाँके जे छै से भवन बनतै, ओ समाजेके लेल बनि रहल छै, तेहन बात सब आबि रहल छै, प्रदेश सरकार बना रहल छै, तकरा विरोध किया? हमरा सबके स्मृति भवनके या उनकर शालिकके या रामनारायण स्मृति प्रतिष्ठानके तनिक भी विरोध नहि छै। हमर सबके विरोध कतऽ पर छै? जगह पर छै। 1.5 अरब हिन्दूके आस्थाके केन्द्र अपने भी कहल गेलियै, राम मन्दिर, जानकी मन्दिरके बाद अगर कोनो है तऽ गंगा सागर है। हिन्दू धर्मके पौराणिकतामे उल्लेख छै कि ओकर असीमतासँ खत्म करि देल जाय। दोसर बात, उत्तम टोलवासी या बजरंग या क्लब या ओकर समर्थन करे लागे गए नेकपा एमाले या जनकपुरके बुद्धजीवी वर्ग जे भी एकर जगहके जगहके हुनकर प्रतिष्ठान आ शालिकके नहि, जगहके जे विरोध करि रहल छै, खाली समस्या नहि दे रहल छै, समस्याके समाधानो हमसब बताबि रहल छी। अहाँके प्रादेशिक लैबके बगलमे बीघामे जमीन छै, ओतऽ बनायल जाउ ने, भव्य बनायल जाउ, 5 तल्ले की ओतऽ पर इस मतलब प्रार्थना सभा बनायल जाउ, पार्क बनायल जाउ, हुनकर जे कृति सब है ओकर एगो म्यूजियम बनायल जाउ, हुनकर अकेला जे शहीद दुर्गानंद जे भी ई भेगके शहीद सब छै सबके एगो म्यूजियम ओतहि पर बनायल जाउ। ओतऽ पर भव्य से भव्य हुनकर स्मृतिमे प्रतिष्ठान बनैके चाही। एकर हम सम्बन्धित पक्ष सब गोटासँ जोरदार मांग करै छी, मगर हिन्दू धर्मके जे आस्थाके केन्द्र गंगा सागर छै ओकर असीमता पर प्रहार नहि करियौ। ओहिठाम तऽ कहै छै हुनकर अपन जमीन छै, निजी जमीन छै, तऽ निजी जमीनमे ओ किया नहि लोक बनेतै? हम बताबै छियै अपनेके से हम पूछे चाहब, ओ बाटो घाटो अपने कते दिनसँ देखै छियै? हमर प्रश्न। वहाँ तऽ ओ बाटो घाटो तऽ ओहि रास्ता पर तऽ वर्षोसँ लोक हमर चलै छै। जन्म से पहले से हम ओ बाटो घाटो पर चलै छी। नेपाल सरकारके लगानी लागल है ओ बाटो घाटोमे, ओ ड्रिलमे अहाँ सब देखले होबै। बाटो बनल रहै, सुन्दर बाटो बनल रहै, सब कुछ भेल। छठिके पबनैती सब ओहिमे अहाँ घूमै तऽ जभिए कोनो जमीन पर नेपाल सरकारके लगानीसँ बाटो बनि जाइ है, सालो साल पर जन समुदायके उपभोगमे रह जाइ है, तऽ नेपालो सरकारके एहन कानून कहै है कि ओ चीज नेपाल सरकारके भऽ जाइ, कोनो व्यक्ति विशेषके नहि रह जाइ है। साथे हम प्रति प्रश्न करय चाहबै, हम जनकपुर धामके मेयर मनोज साह जी से करय चाहबै, कोनो बाटो पर अहाँ केना नक्शा पास करि देलियै? अहाँ देख लियौ भाई, जनकपुर बृहत्तरके ओ संरक्षित क्षेत्र है, जनकपुर बृहत्तर उनका पत्रो काटले छै। जब सरकारके लगानीमे बाटो बनल छै, सब कुछ बनल समुद्र, ओहि पर गैर कानूनी तरीका से अहाँ नक्शा पास करि देबै, कते बड़का अन्याय छै, कते बड़का अत्याचार छै। हम पूछे चाहै छी, प्रति प्रश्न करे चाहै छी ये मीडियावासी से, उनका से ओ गैरकानूनी उनका पर तऽ अख्तियारके मुद्दा लागैके चाही, जे एगो 300 साल 40 साल से प्रयोग भेल बाटो पर है ना, जेकि ओ के निजी कहि करके, जेकि नेपाल सरकारके एहन कानून कहै छै जाहिपर बाटो बनि गेलै, नेपाल सरकारके लगानी लागि गेलै, वर्षो बरस से ओहिपर जन समुदाय उपभोग करऽ ला रहल छै, ओहिपर अहाँ नक्शा पास करके भवन बनाबे लागी, स्मृति प्रतिष्ठान बनाबे लागी अहाँ नक्शा पास करि दै छियै। आ जनकपुरके युग पुरुष, हम युग पुरुष कहबै, रामनारायण मिश्र जी कोनो पार्टीके धरोहर नहि छथिन, ओ कोनो पार्टी पंक्तिसँ ऊपर उठि गेल छथिन। धनुषा मतेरी ई देशके एगो विभूति छथिन, राष्ट्रीय विभूति अहाँ छथिन। विभूति हुनका छियै तऽ विभूतिके राखि देलकै तऽ चूँकि गंगे सागर पर एहि बीचमे जे छै से शनिदेव मन्दिर कातसँ दूतल्ला टाइपके मकान बनलैए, मकान जकाँ बनलैए। आब ओहिमे की हेतै नहि हेतै किछु नहि छै, तऽ ओहिठाम बनलैए तऽ अहाँ सबके कोनो आपत्ति नहि। आ ओहि कात बनि गेलै ताहि दुआरे आपत्ति, एहि दुआरे कि ओ नेपाली कांग्रेससँ छलखिन हेँ, अहाँ सब एमालेसँ छी, ताहि दुआरे एना भऽ गेल छै कि? हम तऽ कहि रहल छी ने, बनाउ ने एतऽ पर। की जिद? ई जिद कोन बातके? ओतऽ ही बनायब। हम तऽ ई नहि कहि रहल छी नहि बनाउ, ओहिसँ भव्य ओहिसँ सुन्दर अहाँ प्रदेशके बगलमे, प्रादेशिक लैबके बगलमे जे छै जगह ओहिमे बनाउ। एमाले पार्टी कार्यालयके बगल ओतऽसँ कतेक दूरी पर छै, 100 मीटरके दूरी पर नहि छै, ओतऽ बनाबैके कोन तुक छै? जे अभी भी पर ओतऽ एतऽके मठ मठ मन्दिर पोखरि सबके अहाँ जनै छी, पोखरि सबके खास करके छठिसँ बहुत आस्थाके केन्द्र छै। छठिके व्रतालु सबके सूर्य दर्शन करैमे जब अर्घ देतै, सूर्यके जे डूबतै, डूबत सूर्यके अस्त देल जाइ छै है ना, उगत सूर्यके अस्त देल जाइ छै, ई सबमे ओ भवन बाधा नहि बनतै। हमसब ई की कहै, हमसब थोड़ी कहै छी कि अहाँ नहि बनाउ, बनाउ मगर जगह फेर करू। ओहिमे इहे जिद ओतहि पर बनाबेके आ बाटो मिसैके आ 1.25 अरब हिन्दूके आस्थाके चारू तरफ अहाँ बना देबै तऽ ओकर की महत्व रहि जेतै? अपनेके हम ध्यान आकर्षण कराबे चाहब, राम कुमार शर्मा जी जब बृहत्तरके अध्यक्ष रहलै तऽ जानकी मन्दिरके लगानीमे अरगज्जाके चारू तरफ बृहत्तर अथी बरसाती बनल रहलै, टूटलै कि नहि टूटलै? तेलहाके चारू साइड दोकान उकान बनल, ओ सब टूटलै कि नहि टूटलै? टूटलै। आ ओकर बाद नया कुरूप शहरके बनाबै लागि जतऽ सौन्दर्यीकरण होइके चाही, खुला रहैके चाही, ओ काल्हिके डेटमे मिथिलाके कोनो स्ट्रीट वगैरह फेस्टिवल या सब कुछ करैके लागि ओ खुला रहैके चाही, खुला ठाउँ रहैके चाही, आकाशमुनिके रहैके चाही, जेना पोखरा फेस्टिवल सब होइ कुछो, ओहिके लागि खुला चारू साइड धनुषा सागर गंगा सागरके जोड़िके चौतरफी एगो ब्यूटिफिकेशन करैके चाही, तऽ ओकरा भवन निर्माण करि करके जनकपुरके कुरूपताके शिकार बनाबै चाहै छै। ई मानसिकते गलत है। किछु लोकके मानसिकते छै कि जनकपुर सुन्दर नहि बने, तऽ जनकपुर एहि कुरूप विषयमे बने। अहाँ सब बात नहि केलियै जे बना रहल छै से पक्ष सब, कि एखनो धरि मीडियेमे बात चलि रहल छै? अहाँ सब कहै छी कि नहि बनौ, ओ सब कहै छै बनौ, कारण नहि तऽ हम तऽ आइ ओतऽ पर बना रहल एगो भाई है संतोष यादव। अच्छा। शायद ओतऽ के बनाबैके देखरेख करि रहल छै। अच्छा, ठेकेदार छै। हँ, ठेकेदार छै कि कथी छै हमरा नहि बुझल अइ, मगर ओ देखरेख ओतऽ उहे करि रहल। हम आ जनकपुर देवान संघके अध्यक्ष जी सुरेन्द्र जी रहली, तऽ ओकरासँ बात भेलै तऽ ओहो कहि रहली भैया एना एना तऽ कहीं ने कहीं गेलै, मगर तबे तदापि ओ की कहलकै तऽ हम हुनका कहलियै अगर ई सही छै तऽ हम सम्बन्धित पक्षसँ अनुरोध करबै, विशेष अनुरोध करबै कि ओतहि पर स्पॉटे पर अहाँ सर्वपक्षीय सर्वदलीय सब सामाजिक सर संस्था सबके, अहाँ बुझै छियै जनकपुरके ब्यूटिफिकेशन करैमे, जनकपुरके धरोहर इतिहास संस्कृति बचाबैमे एतऽके स्थानीय सामाजिक सर संस्था सबके बहुत सारा लगानी छै। सब पक्षीय सर्वदलीय सब सामाजिक सर संस्था के रखि करके अहाँ ओतऽ पर एगो भेला करू ने, ओतऽसँ निर्णय करू ने, सब गोरा निर्णय करतै तऽ हमरो सबके समर्थन रहतै। आओर सब गोरा निर्णय नहि करी, सब गोरा गलत निर्णय नहि करतै ने सुजीत जी। अहाँ बन्द कोठामे एगो बैठ करके एगो पार्टी या 10 आदमी निर्णय कर देबै, जनकपुरके कुरूप शहर बना देबै, तऽ की हाथ पर हाथ धरि के बैठल जाय, देखल जाय बैठ के। लेकिन तऽ फेर एकरा तऽ प्रदेश सरकार अहाँके बजट देलकै यऽ, एमाले के जे मंत्री जी छै सरोज राय यादव, वएह अहाँके जे छै से एकरा टेंडर करबेलकै यऽ, तऽ एकरा अहाँ सब पार्टीगत लेवल में सेहो ओकरा अहाँके विरोध कऽ एकरा सकै छलियै एकरा अहाँ? एकरा सब गोरा एकरा पार्टीगत के ले जा रहल छै। ई कांग्रेस एमाले के या पार्टीगत एमाले के लड़ाइए नहि छै। नहि छै एकर नहि छै, लड़ाइ? नहि छै। अच्छा। ई उत्तिम टोलवासी बजरंग युवा क्लब उत्तिम टोलवासी सब उनका सबसे पटक पटक डायलॉग करलकै, कहलकै, मगर सब जखन नहि मानलकै तखन ओ सब नेकपा एमाले लग रहलकै, सहयोगके मांग करलकै आ हमसब विस्तार से सब छानबीन कर वास्तवमे ई गलत चीज हो रहल है। आ राजनीति करै छी है ना, आ नेता कहै छी तऽ राजनीति आ नेता केकरा लागी, जे समाजके कमजोर असहाय तबका है जकर बल नहि पुगै, राजनीतिक दल या राजनीतिक कार्यकर्ताके धर्म छै ओकर बल पुगाबैके। ई नेकपा आंदोलन के एमाले के आंदोलन नहि छै, एकरा गलत मोड़ देल जा रहल छै। ई नितान्त ओतऽके स्थानीयवासीके विरोध छै, उनकर सबके आंदोलन है जाहिमे नेकपा एमाले सहयोग करि रहल। अच्छा, तऽ जखन अहाँ सब कहि रहल छी जे भेला करू, तो मने ओहिठाम अहाँके सब पक्षके आदमी रहू आ तकर बाद जे छै से बहस करू जे हम सही छी कि गलत छी, हम नहि, तऽ तखन ओ कहै छै कि जे ओ सब तऽ कहै छै जीवनाथ जीके हम आइए अन्तर्वार्ता केने छलहुँ, ओ कहै छलखिन हँ कि जे स्थानीय जाहिठाम अहाँके गंगा सागरके पुरवारी दिसके लोकसब जे छै ताहिमे बहुत आदमी तऽ हमरा शुरूमे ओ सब नहि बुझै छलै, लेकिन एखन हम बहुत आदमी खुला बहस करू ने। मीडियाके जमाना छै, अहाँके टेक्नोलॉजीके जमाना छै, लाइव कर करके ओतऽ पर खुला बहस करू ने। खुला बहस करे लागी उनका हम चुनौती दै छियै, आह्वानो करै छी, अनुरोधो करै छी, चुनौतियो दै छियै, आह्वानो करै छी कि खुला बहस अहाँ करू ने। खुला बहस करके अगर जनकवासीके निर्णय होतै, एतऽके समाजके इच्छा होतै, तब ने 1.5 अरब हिन्दूके इच्छा अगर भेलै, अस्मिता पर प्रहार करके इच्छा होतै जनकपुरवासीके, तऽ बनू, एहिमे हमरा सबके कहाँ आपत्ति, हमसब तऽ कहि रहल छी खुला बहस करू। तऽ ओहिके लेल जे छै से ओ सब खुला बहस करेतै कि अहाँ सब खुला बहस करबै, के के करेतै? एक मिनट, एक कि मिनट। नगरपालिका करेतै कि बृहत्तर जनकपुर? एहिमे तऽ कथी है, नगरपालिका नगर प्रमुखके कराबैके चाही, नगर प्रमुखके ओतऽ पर खुला बहस कराबैके चाही, या सम्बन्धित पक्ष जे सब है अगुवा नेता सब है उनका सबसे अनुरोध करबै खुला बहस करियौ ने ओतऽ पर। अहाँ सब ओतऽ बनाउ तऽ हम तऽ कहै छी स्पॉटे पर खुला बहस कराउ ने, ओतहि पर अनुरोध करियौ, मंच बनाउ है ना, खुला बहसके अनुरोध करै छी हमसब, खुला बहससँ निर्णय लिअ ने। अच्छा, एहिमे जनकपुर उद्योग वाणिज्य संघके कोनो रोल देख रहल छी? चूँकि एहिठाम एहिसँ पहिने देखल गेल छलै शिक्षक सबके एकटा बीचमे समस्या भऽ गेलै, खास कऽ निजी विद्यालय सबके बन्द कऽ देने रहै, तऽ बहुत प्रशंसनीय काज केने रहै जे नगरपालिका आ विद्यार्थी तीनूके एकटा मुद्दा पर बैसा देलकै। अपने सब सेहो ओकर नेतृत्व केने रही, पूर्व अध्यक्ष सेहो छी अपने। ओहि बैनरके सेहो उपयोग कयल जा सकै छै जे एकरा अथी जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष जी काल्हि अयला। एहिसँ पहिले महासंघके साधारण सभा रहै चैत अन्तिममे, अपनेहो सबके बुझल है, साधारण सभा अटेंड करके काल्हि अयला, हुनकरो ध्यान आकर्षण गेलै। ओहो वस्तुगत सबके पूर्व अध्यक्ष सबके हमरा बुझाइ है काल्हि परसूमे बैसार कर करके उनको सबसे माइंडेड ले करके एगो बृहत्तर बैसार शायद जनकपुर उद्योग वाणिज्य संघ करत। एहि पर सर्वपक्षीय सर्वदलीय और सब निकलते तऽ जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के नेतृत्व में हम सब अनुरोध करबै अध्यक्ष जी के, हम पूर्व अध्यक्ष के होय के नाता, प्रदेश के संस्थापक अध्यक्ष होय के नाते से हम उनका का अनुरोध करबै कि अहाँ सर्वपक्षीय सर्वदलीय सब समाज संस्था के अगुवाई करके सब वस्तुगत सब बुला करके एगो करियो, एगो निर्णय करियो आ सम्बन्धित पक्षोके जानकारी करैयो है ना कि भाई निर्णय ई छै। जनकपुर के द्वंद्व में ले जाके वातावरण सृजना कदापि कहीं कोनो पक्ष से नहि आ होइके ओ सब कहि रहल छै अहाँ सब दिया अहाँ सब द्वंद्वमे लऽ जा रहल छियै। एगो बात बतैयौ जे पहिने कोनो विरोध नहि केलकै जखन हमसब काज आगाँ बढ़ा नहि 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 नहि, सब जगह से विरोध भेल छै, स्थानीयवासी विरोध करले छै, एकर सब प्रमाण छै, एकर सब प्रमाण आइके डेटमे कोइ झूठ नहि बाजि सकैए। अच्छा। किछु दिन पहिले ओ सब नारा जुलूस सब लगेल, ओहिमे नेकपाके एको कार्यकर्ता नहि है। जनक चौक से लेके दुनिया जहाँ नारा जुलूस प्लेकार्ड रख के सब कुछ कर ले सब। आ जनकपुर के प्रति खराब मानसिकता रखे वाला नेतृत्वदायी सबके हम कहबै, जगत जननी सीता के शक्ति भूमि, जन के जन्मभूमि छै शक्तिदायी के, एतऽ करल पाप के कहीं क्षमा नहीं होइ छै। अच्छा। जनकपुर के एडीबी परियोजना में अहाँ आज तक जनकपुर ओ बात के भोगि रहल है जो फुलगामा में लाइन फील्ड साइड रहे, ओकर लाइन फील्ड साइड के अहाँ नहीं होइ देलियै अपन हट्टी स्वभाव के कारण। आज जनकपुर 10 वर्ष से ओकर मारल दंश झेल रहल है, मच्छर से लेकर के नाला जाम से लेकर के फोर महिला से लेकर के आइ हिंदू धर्म के एते बड़का ऐतिहासिक जगह जतऽ नरेंद्र मोदी से लेकर के प्रधानमंत्री प्रधान सामान्य प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से लेकर के पूर्व राष्ट्रपति प्रणब मुखर्जी से लेकर के भारत के योगी आदित्यनाथ से लेकर के अयोध्या में एते बड़का अयोध्या के आइ जाकर देखियौ कते सुंदर कायाकल्प भऽ गेलै। ओ जनकपुर के आइ क्रूर फोहर महिला के रूप में पहचान बनल छै, एकर जिम्मेवारी के लेतै? अच्छा, ई जे छै से गन्दा के विषयमे छै, अहाँके अथी जे विमलेन्द्र निधि जे छै से ओहिठाम नहि, हम केकरो नाम नहि लेबे चाहब, जनकपुरवासी एकदम सुपरिचित छै जे ओ कहियो जनकपुर के कभी हमरे अध्यक्ष कार्यकालमे कोनो नेता जे आधुनिक बदशालाके आयल रहलै कृषि से बजट, ओहो बजट रोकल गेल छै, है ना? फुलगामा लैंडफिल साइड रोकल गेल छै। आइ क्रूप बनाबे लागी 100 किलो के इहो लोक देखने छियै, 100 किलो के माला अबै बड़का टा के माला अहीं पहिरने छियै ओ नेताजी के। नहि देखियौ जनकपुर उनके नेताजी के हम की कहलकै तो व्यक्ति विशेष पर नहीं, जनकपुर उद्योग संघ के हम अध्यक्ष रहली, हमर क्षेत्र के नेता रहे, निर्वाचित नेता रहे, गृहमंत्री रहे तत्कालीन, हमसब उनका पद के सम्मान करत। हमर नेता छै, नेता छै, इस बात से तऽ इनकार नहीं छै, जनकपुर के नेता छै, तत्कालीन एतऽ से जीतल जनप्रतिनिधि रहलै, तऽ जनप्रतिनिधि के अहाँ सम्मान नहीं करबै। जनप्रतिनिधि सुनू, एगो राजनीति संस्कार सब गोटा में होवे के चाही। विरोध करे समय में भी केकरो पर्सनल आक्षेप लगा करके शब्द के अहाँ के निम्न स्तर के सहयोग नहीं प्रयोग करके गरिमा में शब्द प्रयोग करे के चाही। केकरो नेता के अहाँ विरोध करै छी, लोकतंत्र आ गणतंत्र के सौंदर्यते विरोध है। अच्छा, जहन विरोध नहीं एकटा बात होते आबि रहल सुजी, जी। जहन विरोध नहीं होते है ना, तहन तऽ लोकतंत्र आ गणतंत्र नहीं रहि गेलै। मगर ओकर एगो प्रोटोकॉल होइ छै, ओकर एगो शब्दके चयन होइ छै, ओकर एगो संस्कार होइ छै, ओकर एगो कहियो ने सामने वाला के भी गरिमा अपनो गरिमा रखि करके लोकतंत्र के विरोध होइके छै, ओहिमे विरोध होइके अच्छा, छै। एखन एकटा बात आबि रहल छै, आ भऽ सकै ओ हाइपोथेटिकल बात सब सेहो होइ, अहाँ कहि सकै छी जे जूली महतो अपना क्षेत्रमे बहुत अलोकप्रिय भऽ रहल छलखिन हेँ, इम्हर विमलेन्द्र निधि घर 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 जा रहल छलखिन हेँ, तेहन समयमे आ हुनकर चूँकि विकास निर्माणके काज ओ आगाँ नहि बढ़ा सकलखिन, इम्हर ई घर घरमे जाकऽ लोक सब सङ्गे सम्पर्क स्थापित करऽ जा रहल छलनि, केकरो बियाहमे, केकरो उपनयनमे, केकरो मूड़नमे, केकरो जे विपत वगैरह आपत विपत समयमे सेहो अहाँके पहुँच रहल छलखिन हेँ। एहन समयमे एकटा अलग सेंटिमेंट ठाढ़ करऽके लेल जूली जीके पक्षधर सब एना कऽ रहल छै, तेहनो बात सब आबि रहल छै, एकरा कोन रूपसँ कहबै? अहाँ प्रसंग के बुझाइ राजनीतिक ट्विस्ट देबे चाहै छी हम। एहि विषय बेसी नहि बाजब, हम की कहब, ई कहऽ चाहब कि हमर सबके आदरणीय पोलिट ब्यूरो सदस्य, हमर सबके गौर पार्टी के हमर सबके महिला नेत्री जूली महतो जी के लोकप्रियता के ग्राफ दिनों दिन बढ़ि रहल छै। ई कोनो से छिपल नहि छै। आइ के डेट में हम की कहली, टेक्नोलॉजी के जमाना छै, कोई केकरो से झूठ नहीं बाजि सके है, गलत नहीं, हाँ, गलत नहीं सब कुछ। कही सिक्स लेन विमल जी के देन छै भौतिक योजना मंत्री सर, मगर उनका कार्यकाल में कते पैसा रखायल रहे जब वो भौतिक योजना मंत्री रहे? मात्रे 5 करोड़। अहाँ सब पत्रकार छी, खोजबीन करू। रघुवीर महासेठ हमर सबके उप प्रधानमंत्री आदरणीय केंद्रीय सचिव, जब रघुवीर महासेठ जी भौतिक योजना मंत्री बनलै तब ओहिमे 500 करोड़ रुपया रखल है, अपने के जानकारी कराबै चाहब। ओकर बाद हम कहऽ चाहब जूली महतो जी के अहाँके कार्यकालमे चाहे ओ कार्यकालमे चाहे ई कार्यकालमे देखियौ, विकास के पुल पुलिसी से लेकर के जनकपुर के मठ मंदिर से लेकर के या 3 नंबर क्षेत्र के मठ मंदिर मंदिर से लेकर के तक के सौंदर्यीकरण में, धार्मिक सौंदर्यीकरण में, है ना, स्थानीय के सौंदर्यीकरण में, बाटो घाटो में ई केकरो से छिपल नहीं छै। अहाँ सामाजिक संजाल देख सकै छी, एतऽ के एतऽ के धार्मिक धरोहर सबके देख सकै छी, कुट्टी सबके देख रहल सकै छियै, चाहे सीताराम धर्मशाला होइ जीर्ण अवस्थामे ओकर उत्थानके देख सकै छियै। अहाँ चलू ने आ जे बढ़ै कुट्टीके जे एगो छोट बढ़ै कुट्टी ओकर उत्थानके देख सकै छी, कपिलेश्वर नाथ उत्थानके देख सकै छी, कुपेश्वर नाथ कुआके उत्थानके देख सकै छी। ई सब जे एते जनकपुरके ऐतिहासिक चीज सब है, एहिमे विमलेन्द्र निधि जीके लगानी कतऽ? एहिमे जूली महतो जीके लगातार लगानी छै, लगातार काम करि रहल छै। चुनावी क्षेत्रमे ओ अपन जते वाचा करलकै लगातार जनताके बीचके मनसुख पूरा करि रहल छै। अपने ई बात एगो बड़ी बढ़िआँ नीक कहलियै कि विमल जी, हम पहिले कहलियै कि हम पर्सनल पर नहि आबय चाहै छी अहाँके पत्रकार सबके। अहाँ ई विमल जी कहिया से लोकके आम कार्यकर्ताके शादी बियाह घर घर या उपनयन सबमे जाय लगलै से हमरा कहू। ठीक छै कि नहि नहि किनकर देन छै, किनकर देन छै? ई जूली महतो आदरणीय हमर सबके महिला नेत्री पूर्व मंत्री जूली महतो के देन छै। ओ जूली महतो जी के देखा देखी उनकर नकल करत कोन चीज लागी जूली महतो जी हमरा सबके हमेशा रघुवीर महासेठ हमर सबके माननीय सामान्य पूर्व प्रधानमंत्री आ महिला नेत्री हमर सबके क्षेत्र के आदरणीय सांसद जूली महतो जी हमरा सबके हमेशा सिखाबै है। एगो अभिभावक छथिन हम सब कही जहन राजनीति करैके है, जहन नेता बनैके है, जहन जनप्रतिनिधि बनैके है, तऽ जनताके मालिक बनिके अहाँ जनप्रतिनिधि नहि बनि सकै छी, जनताके सेवक बनिके अहाँ जनप्रतिनिधि बनि सकै छी। आ आइ हम पहिले कहब कि आइ जनताके सेवक बने लागी बड़का बड़का नेताके घुटना टिका देले छै ई महिला, ई शक्ति स्वरूपा जे जानकी भूमि छै। कहीं ने कहीं हम कहबै ओहिमे सीता माताके अंश छै महिला नेत्री जूली जीमे कि ओ आइ बड़ा बड़ा नेताके परिपाटी बदले पर मजबूर करि देलकै, जनताके द्वार द्वार जाय पर मजबूत करि देलकै, घुटना टेके पर मजबूत करि देलकै। जनता मालिक छै, कोनो नेता जनप्रतिनिधि मालिक नहि छै। ई देन अगर ई क्षेत्रमे केकरो छै तो हमर सबके महिला नेत्री आदरणीय जूली महतो जीके छै। दर्शकवृंद, हीरा जी सब बात अथीमे के सीख सकैए? तऽ एक तऽ विद्वानो छथि आ ई अहाँके एहन नेता छै जे अहाँके देलखिन अहाँके जूली जीके कहि कऽ। ठीक छै, जखन अहाँ कहलियै जे आब जे गलत बात जे छै से एक रत्तीमे लोकके क्लियर भऽ जाइ छै। जो टीचर पढ़बैत रहै छै आ गूगलमे विद्यार्थी अहाँके तुरन्त कनिको कमजोरी भेल तऽ विद्यार्थी खोजि लै छै। तऽ दर्शकवृंद अपने सब खोजबै जे ठीके जूली जी काज कऽ रहल छथिन से जे छै जेना जेना हीरा जी कहलखिन हँ तेना तेना से अपने सब देखैत रहबै। लेकिन हमसब पुनः फेर ओही गंगा सागर मुद्दापर जाइ छी। जीवनाथ जीके एकटा चूँकि अपनेसँ पहिने हुनके हम इंटरव्यू केलियै तऽ ओ एकटा बात कहलखिन हँ जे हमसब जे छै से ठीक छै ओहिठाम अहाँके हुनका सबके विरोध छै, लेकिन अहाँके ओही गंगा सागर आ धनु सागर जकरा ओ ऐतिहासिको सब कहै छथिन तऽ ओहिठाम अहाँके एकटा क्लब छै धनु सागर पर, ओकरा अहाँके हटाबऽके लेल भाड़ा तक लगबै छी कहाँ दुन रे, तऽ ताहिठाम अहाँके नहि अहाँ हटाबऽके बात कऽ रहल छी। एहिठाम अहाँके दू तल्ला बनलैए शनिदेव मन्दिरके कात ओ गंगे सागर पर छै, तकरा कोनो विरोध नहि कऽ रहल छी। एकटा अहाँके जे छै से पार्टीसँ जोड़ि कऽ एकरा विरोध केनाइ कते उचित छै? हँ, हम पटक पटक अपनेके कहली जी कि हम सब भवनके विरोध नहि कर रहल छी, स्थलके विरोध कर रहल छी। बनाउ प्लस समस्याके समाधानो ओहिसँ बढ़िआँ जगह अपनेके दे रहल छी। एक नम्बर बात। दोसर बात जे अपने कहलियै कि हमरा बुझाइए गणेश युवा कमिटीके प्रसङ्ग अपने लाबि रहल छी, तऽ हम कहऽ चाहबै नेपाली कांग्रेसके जे अभी श्रद्धेय अध्यक्ष छथिन शेरबहादुर देउवा जी, कोनो पार्टीके राष्ट्रीय अध्यक्ष आदर हुई आदरणीय पात्र छथिन, हमरो सबके आदरणीय पात्र छथिन, पूर्व प्रधानमंत्री छथिन, कई बेर प्रधानमंत्री रहि चुकल छथिन, ओकर शिलान्यास नेपाली कांग्रेसके तत्कालीन गृह मंत्री रहते हुए अभी के पार्टी अध्यक्ष पूर्व प्रधानमंत्री श्रद्धेय शेर बहादुर देउवा जी करले छथिन। तहिया नेपाली कांग्रेसके ई नेता सबके कैला भक नहि खुललै। हँ, तहिया तऽ हमसब जहिया शिलान्यास करलकै हमसब बाल्यकाल अवस्थामे रहल होबै, नहि बुझलियै, ई सब तऽ युवा अवस्थामे रहलक, बुद्धिजीवी रहलन। आइ जे प्रति प्रश्न हमरा सबके खड़ा करि रहल छथिन ओ सब कहिया लाइन पर बुद्धि पुरलकै, कैला अपन नेताके नहि रोकलकै, कैला विरोध नहि करलकै, ई बात प्रति प्रश्न हमर है हुनका सबसे। अगर गलत छै तऽ अपन नेताके आब हमसब विरोध कैला नहि करली, कैला नहि ओहि टाइममे रोकली? अगर सही रहलै तऽ आइ वार पर प्रतिवार गलत तरीका से जनता के मोबिलाइज करे के काज कोनो पक्ष से नहीं होके चाही। ई भऽ सकै छै जे गंगा सागर धनु सागर पर जतेक चीज छै ऐतिहासिक स्थल छोड़ि कऽ सब सफा कऽ देल? राज्य निर्णय करू। हम अपने के कहे चाहब जानकी मंदिर में बहुत पहले शिव मिष्ठान भंडार रहे, हमरो सबके, हमर सबके जन्मकालसँ पहिले अपनो सब बुझ जानत होबै कि एतऽके एगो आदिवासी परिवारसँ छी हमसब, व्यवसायिक घरानासँ छी। ओतऽ पर हमर सबके बहुत बड़ा किरानाके प्रतिष्ठान रहै। जब राज्य निर्णय करलकै तऽ ओतऽसँ हटलै कि नहि हटलै? सब कुछ हटायल गेलै। अगर राज्य निर्णय करे कि एतहुसँ सारा कॉमर्शियल चीज हटाबे, तऽ एकदम हटाबेके चाही। ओहिमे हमसब साथ रहबै। कहाँ हमसब कहै छी नहि। राम कुमार जी जब करलकै तऽ हटेलै, तऽ हमसब सहयोग नहि। तऽ अहूँ सब अहू इशूके लेल कानूनी उपचार दिस जइयौ, विरोध केला कर ओकरा से कर दियौ, अहाँ सब अदालत जाओ, नगरपालिका के पकड़ू। एक मिनट, जे चीज बनि गेल छै, अच्छा, जे चीज नहि नहि, जे चीज बनि गेल छै ओकर तोड़े लागि कानूनी उपचार छै। काल्हि के डेट में हम एतऽ के प्रत्याशी मेयर रहि चुकल छी, जिन मत से पराजित भेल यऽ, जकरा जेसिस के भाषा में कहल जाइ छै रनर अप उम्मीदवार रहल छी। काल्हि अगर हमरा से एतऽ के जनता पूछतियै कि एते बड़का कुरूपता होइत रहलै, हीरा जी अहाँ अकेला चुप रहलियै, हम अपन धर्म निर्वाह करि रहल छी। ओहो सब अपन धर्म निर्वाह करे ने, राज्य के अंग है, मेयर उनकर सबके पार्टी के है, है ना? हम सब केंद्र में साथे सत्ता में छी, है ना? नेपाली कांग्रेस एमाले प्रदेश में छी। निर्णय करू ना, जनकपुर के सौंदर्य के लागी जत्ता जे करे पड़े है कठोर से कठोर निर्णय लिया। हम हीरा शाह अहाँके चैनल के मार्फत से हम विश्वास दिएबे चाहै छी, हीरा शाह उनका सबके साथ में रहते। अच्छा, एकरा जे छै से दोसर अथीसँ खास कऽ यदि ओहिठाम नहि बना कऽ दोसर ठाम बनाबै अपनेके कहबै, ओहिठाम ओ सब हुनको सबके एकटा अपन जिद्द छै। जिद कोन बात? ठीक छै, विकास में युग पुरुष में जिद कोन बात के? ठीक छै, एक मिनट सुजीत जी, जिद कोन बात के? किया केने थे अहाँके किया लगे ओ सब केला जिद केने छै ओते कल जा, अहाँके की लगे? किछु लोग के जनकपुर के कुरूप करे के मानसिकते छै। अच्छा, ओ मानसिकता से केना पार पबै यहाँ? किछु लोग के हर इशू में हर विकास नहीं कहलिए हर धर्मिता भऽ जाइ छै। ई हर धर्मिता के लागी विगत से हर धर्मिता हमसब बाल्यकाल से देखत आबि रहल छी। हर धर्मिता के लागी जनकपुर के सौंदर्यकरण के नाम पर, जनकपुर के विकास के नाम पर हमेशा हर धर्मीयता। आइ जनकपुरवासी अपन करोड़ों करोड़ों अरबों के एडीबी परियोजना में अपन निजी जमीन घर तोड़ करके राज्य के एक पैसा लगाने के बिना सब कुछ कर के कि ई योगदान ई महत्व उनका सबके नहीं दिखाई दै छै। हाँ, जनकपुर के सौंदर्यकरण के लागी जितने बड़का खत्म आइ फेर से जनकपुर के कुरूप कर देल जा। सुजीत जी, हम फेर से कहै छी, हुनकर तो जमीन छलैया। हम फेर से कहै छी अहाँके, अगर इहे बात करबै तऽ आइ ओ बाटोघाट की अहाँ बुझै छी जनकपुर के हजारों घर टूटलै। जी एकदम ठीक छै। हमर प्रश्न, जनकपुर के हजारों घर टूटलै, सबके लाल पुर्जा जमीन छै। आइ से 20 साल बाद हमर पोता अगर ओतऽ पर कहतै कि हम पिलर लगा के हमर लग लाल पुर्जा है सड़क बनायब, तऽ की उचित होतै? घरे घर से अगाडि सड़क बनतै, बाउंड्री नीचा पिलर दे दै छी, ऊपर बरंडा तानै छी, आ नीचामे रोड चलैत रहतै। चलैत रहतै। ठीक, जनकपुर के केहन जनकपुर के परिकल्पना करै छी हमसब? हमसब नेतागण से छी, अगुआ नेता सबसे, आदरणीय क्षेत्र के जते वरिष्ठ नेता उनका सबसे अनुरोध करबै हम कि उनका सबसे आग्रह करबै हम कि जनकपुर के जनकपुर धाम बनैयौ, जनकपुर के नर्क जनकपुर नहीं बनैयौ। जनकपुर के सौंदर्यीकरण में हम सब अगाडि बढ़ू। आइ देखियौ विश्व में ताजमहल के पछाड़ि करके नंबर 1 टूरिस्ट प्लेस अयोध्या बनि जाइ छै। ये महाकुंभ में हम गेल रही तऽ अयोध्या घूमि के एते सुंदर शहर बना देले छै, ओकर सिस्टर कंसर्न सिटी हमसब जनकपुर के बनाउ ने, ओहि तरफ केकरो ध्यान नहीं जतै। मगर कुरूप करे पर जनकपुर के एक बात बताओ, जनकपुर के भविष्य कथी में? हमसब सब दिन से कहत आयल छी जनकपुर के भविष्य हिंदू रिलीजियस बेस्ड टूरिस्ट इंडस्ट्री में मात्र जनकपुर के भविष्य छै। ओकरा मासे के काम कहीं भी किंतु भी कोनो भी पक्ष से नहीं होइके चाही। 1.25 अरब हिंदू के आस्था के छाती पर मुँह नहीं दले वाला काज करियो। टूरिस्ट पैलेस से एकरा अहाँके धरोहर सबके बचा के बचा के रखू। अच्छा, एकरा जे यदि ठीक छै दोसरो ठाम अहाँके करऽके यदि बात एलै तऽ अहाँ सबके कोनो विरोध नहीं रहतै? हम सब सहयोग करबै, श्रमदान देबै, हम सब ईंटा उठा करके सब कुछ करने में नहीं पाई एमाले हीरा साहब व्यक्तिगत रूप से अपने से हम कहै छी हम ओतऽ श्रमदान जाके करबै, माथ पर ईंटा उठा करके काज करबै। अच्छा, किछु आदमी तऽ एहनो कहि रहल छै जे भानुभक्त आचार्य जी के जे जनकपुर के गुण लिखलखिन, आ ई तऽ केकरोसँ छिपल नहि छै, ओ रामायणके अनुवाद केने छथिन जाहिके माध्यमसँ मने राम सीताके जनकपुरके बहुत आगाँ बढ़ाबऽवला काज भेल छै। तिनकर भानु चौकपर स्मारक बनै छलैए, शिलान्यास दिन एहन भेलै ताहिके बाद बन्द काज रुकि गेलै। जेना अपने सब कह रहल छी फेर एना तऽ नहि कि अपने के नहीं बुझाए ओतहु पर नेकपा एमाले मेयर जी के साथ में बल्कि उनके साथ में भानुभक्त के स्मारक बने के चाही से पक्ष में रहे, है ना? मेयर साहब ढीरता नहीं देखलकै, नेपाली कांग्रेस ढीरता नहीं देखलकै। एतऽ के अगुवाई करे के काम जनकपुर महानगरपालिका के मेयर मनोज शाह जी के छथिन, उनका करे के चाही। अगर एतहु किछु होइए, किछु घटना परिघटना या किछु होइए, तऽ एकर सम्पूर्ण जिम्मेवारी जनकपुर उप महानगरपालिकाके मेयर मनोज शाह पर जतै। तऽ अपने इतिहास उनकर नाम एगो कथी कहू, जते भर्त्सना करते एगो मतलब कलंकित मेयर के रूप में अगर ई चीज बनी तऽ इतिहास आए वाला दिन उनकर नाम एगो जनकपुर के इतिहास में कलंकित मेयर आ नगर प्रमुख के रूप में लिखते। सुजीत जी से हम अहाँके कहै छी, अहाँके कोनो डायरी है तऽ लिख लिअ, सबसे कलंकित मेयर के रूप में उनकर नाम लिखते। मने एकटा काम कऽ देलासँ कलंकित मेयर भऽ जेतै? एहिठाम तऽ बहुत दर्जनो पोखरि सब, पोखरि सबमे काम भऽ रहल छै, नहि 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 नहि, अहाँके उच्च धरोहर के उनकर छै ने। आइ अपने की कहलियै, जानकी मंदिर राम मंदिर के बाद में सबसे ऐतिहासिक जगह छै। जब शंका नहीं छै, अपनेहु भी कहै छै एगो मीडिया कर्मी होकर के, तो ओ धरोहर के नाश कैला करल जाए? सब बात में सब जगह सब चीज से जोड़ देबै। अच्छा, आब कनि अंतिम अंतिम दिस हम चलै छी। अपने मेयरमे कनिके मतसँ पराजित भेल छलै, चुनाव प्रचार पुनः शुरू भऽ गेल छै? चुनाव प्रचार अभी 2 साल छै। जनता जिनका मैंडेट देते जतै, हमसब अभी जनताके सेवा करू, जनताके दुख सुख बाँटू, जनताके जनकूदके धामके सुन्दर से सुन्दर बनाउ। चुनाव जे यहाँ हेतै तऽ चुनावके देखल जायत। प्रचार प्रसार नहि शुरू भेल छै? अभी अभी 2 साल बाकी छै। अभी जनता के सुख सेवा दुखमे साथ लागल दियौ छै। ने, जनताके सुख दुखमे दियौ, जनताके पीड़ा होइ छै मरहम लगैयौ, है ने, जे गलत काज सब छै कमजोर जनताके आवाज उठैयौ, इएह काज सब काज होइ छै। ई काज सब लगातार हम करि रहल छी। मने फेरसँ पुनः कोनो कम्प्रोमाइज करैके अवस्था छै ओतऽ गंगा सागर घाट पर जखन हम रामायण कहलियै ने, मिश्रजीके बनि रहल छै? सर्वपक्षीय सर्वदलीय बैसार करू, निर्णय करू, कॉम्प्रोमाइजके कोन बात छै? ओतऽ से जे होतै से निर्णय सब गोरा मानू न। जनकपुर धाम एगो खाली नेकपा एमाले उत्तम टोलवासी या हीरा शाह या केकरो नहि छै, या सम्बन्धित जे पक्ष बनाबि रहल छै उनको नहि छै। उनको आदरणीय नेता सब छथिन, है ने? तऽ हम उनका से नहीं नहीं, पुनः उनका हमर ई सबके प्रश्न अइ। हम उनका सबसे अनुरोध करबै, पुनः अनुरोध करबै, पुनः विचार करके, है ना, अपने के चैनल में पुनः अनुरोध करू, पुनः विचार करू। नहीं बुद्धि पुगिए सर्वपक्षीय बैठक करू, सर्वदलीय बैठक करू। बुजुर्ग छी अहाँ सब, नेता सब छी, अहाँ सबके आङुर पकड़ि के ई समाजमे खेलल कूदल छी हम, है ना। अहाँ सबके विरोध करैमे बढ़िआँ नहि लगैया। अहाँ सब उंगली ए पकड़ के मने हमरा अपने सबके बुझै छी कि जे विरोध बढ़िया नहि छै? ओ नहि कहलियै हम। हम नहि बुझि गेलियै जे हमहूँ मने नहि। केकरो विरोध करैके नहि नहि, बाध्यता एगो छै। एगो अहाँ जनकपुर के क्रूप बनाबै तऽ ओ देखल नहि जा जा सकै छै। सकै छै, लेकिन अहाँ सबके जे छै विरोध अहाँ होबाक से इच्छा नहि बुजुर्ग लेकिन छी, हमर सबके बुजुर्ग छी, एतऽके समाजमे अहाँ सबके सब दिन एगो इज्जत से आयल जे सामाजिक भाईचारा है, सद्भाव छै, हमसब भेटै छी, नमस्कार पाती करै छी। सामाजिक सद्भाव सब भाईचाराके मासेके काम नहि करियौ। हुनका सबसे हम एकदम अच्छा, विनम्र फेर अनुरोध करब। फेर एक बेर पुनः हम एकटा जिज्ञासा मारब जे ई जखन अहाँ अपने कहै छी भेला बजाओ, लोक सबके सार्वजनिक बहस कराओ, ई के करेतै? सम्बन्धित पक्षके कराबैके चाही। सम्बन्धित आब ठीक छै, ओ नगरपालिका ई नहि नगरपालिका। करेतै। नगरपालिका तऽ आब एकटा तऽ पक्ष नहि भऽ छै गेल तऽ छै। हमसब अलग अलग जगह पर लागल छी। ओहन वातावरण बनतै तऽ हम ई सब करब, ई नहि करब तऽ हमसब अवश्य करबै। जनकपुर देवान संघ अध्यक्षके हम कहलियै, सुरेंद्र भंडारी जीके हम कहलियै, नहि होइ तऽ अहेँ बजाउ ने। जनकपुर देवान संघ सब दिन सामाजिकताके अगुवाई करले है, एकरो अगुवाई अहाँ करू ने, जब अहाँके दायित्व बने ओ शायद करथिन। अभी एलखिन सब पक्ष से पहिले अपन बोर्ड से मैंडेट लेते, सब कुछ लेते आ ई चीज बढ़तै, अगुवाई होतै। माने शिवशंकर हिस्सा हीरा जी, अपने मॉडल खबर के लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। हम पुनः नव वर्ष के पूर्व संध्या पर सम्पूर्ण जनकपुरवासी के, जनकपुर धाम वासी के लगायत सम्पूर्ण नेपाली जनता के, देश विदेश में रहल सब गोरा के मंगलमय शुभकामना के, समृद्धि के कामना करबै। हमर सबके आदरणीय योद्धा विभूति रामनारायण मिश्र जी के श्रद्धांजलि 10 उंगला जोड़ के श्रद्धांजलि पुष्प अर्पण करबै आ सम्बन्धित नेतागण सबके माता जानकी से अनुरोध करबै कि उनका सबके सद्बुद्धि दे कि जनकपुर के क्रूर बनाबैवला काज नहि हुए, एहन एहन राष्ट्रीय विभूति के विवाद में नहीं पारी। ओतऽ पर ऑलरेडी वैकल्पिक जगह सब है। नव वर्ष के उपलक्ष्य में माता जानकी उनका सबके सद्बुद्धि दे करके इस समस्या के समाधान निकाले आ निकलते से विश्वास करत मॉडल खबर से अपने पुण्य हमरा बजेलियै, एहि लागी अपने बहुत बहुत धन्यवाद, आभार देत नमस्कार करऽ चाहब। ई छलथि हेँ शिवशंकर शाहीरा। हिनका ओना हम व्यापारी नेताके रूपमे सेहो कहै छियनि, ओना छथियो, कहै छथि किया, लेकिन एमालेके प्रभावशाली नेता छथि आ हिनका सङ्गे तऽ बहुत रास विषयमे, चूँकि एकटा हम विद्वान नेताके रूपमे सेहो हिनका जनै छियै, बहुत रास विषयमे बहस करऽके इच्छा होइए, लेकिन चूँकि एखन विषय एतेक इहे छै सौंसे जनकपुरमे चर्चाके विषय बनि गेल छै जे गंगा सागरके दक्षिणबारी घाट पर जे एखन निर्माण भऽ रहल छै रामनारायण मिश्र जीके जे स्मृति भवन, आ ताहि बातके लऽ कऽ जे छै से किछु पक्ष जे ओहिठाम बनायल जाय, हिनकर सबके कहै छै ओहिठाम नहि बनाउ, यदि बनाबे पड़ै छै तऽ दू कोनो दोसर नहीं, बनाबे नहीं पड़ै छै, बनही के चाही। मगर दोसर जगह दोसर बने के जगह चाही, बनाबे। बनही के चाही। एगो कांग्रेसी सब, हम अंत अंत में फिर कह चाहब, उनका नाम से एगो प्राइमरी स्कूल तक उ पार्टी के लोग सब नहीं बनावे वाला, आई कोन भूत आ जिद चढ़ले कि ओतऽ ही बनाए। हम सब तऽ एहिसँ बहुत पहिले से कहै छी बने के चाही। उनका प्रतिष्ठान महेंद्र नारायण दीदी स्मृति प्रतिष्ठान से पहले बने के चाही, ओहिसे भव्य बने के चाही, ओहिसे बेसी लगानी छै उनका। हम एकदम पीड़ा के साथ ई बात कहै छी सुजीत जी, उनकर ई नहीं कहियो कि नहीं बने के चाही, बने के चाही, दोसर स्थान पर बने के चाही। या सवा अरब हिंदू के जे आस्था के केंद्र है, ओकरा मासे वाला जनपुर के कुर बनावे वाला काज नहीं करल जाओ। आ पुनः अपने के धन्यवाद संग मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सब जे सुनि देलहुँ, ताहिके लेल देख देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद संग हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।